लिए ताजा समाचार। राजविराज सब्जी मार्केट में एकटा टमाटर के विस्फोट भ गेला से 10,000 आलू और 20,000 बैगन मारल गेल यऽ, जाहिमे बैगन के प्रधानमंत्री मिस्टर परोर सिंह ने भारी आर्केस्ट्रा प्रोग्राम करवा रहल अछि। संवाददाता मिस्टर गधा सिंह बतेलक कि शमशान भूमि से 2टा मुर्दा 75 मन लकड़ी लऽ कऽ फरार भऽ गेल, जाहिमे खोजबीन जारी यऽ। पुलिस द्वारा पता चलल दुनू मुर्दा चुट्टी के भूड़ में पकड़ल गेल, जाहिमे कि पुलिस 5 मन लकड़ी बरामद केलक, बाकी लकड़ी मरल मुर्दा खा गेल। संवाददाता मिस्टर गधा सिंह इहो बतेने अछि कि चीनी के गोदाम में 20,000 चुट्टी ने हमला केलक, जाहिमे कि पुलिस के गोली चलबऽ पड़ल। 10,000 चुट्टी के गोली ले गेलै, ठामे मरि गेलै, 10,000 भागि गेल। जे चुट्टी भागि गेल ओकरा जरा देलक आ जे चुट्टी